पानि बुनी के छमे छै। मैं कहने के कि जो बौआ आला मिल पर छै जलना लोया छुकल छुकल उएह गेल छलियै आला मिल पर छै जलना आनै लए जाइ छियै, किएकि रातिमे खानो बनतै ने, सब जलना छै भीज गेलै। मे मे गे जलना लोग के चलि एलियौ ले। मे कहाँ छी? गोल में एबो नहीं है। मैं कतऽ चलि गेलै? देखक बलतन सब ओनाहिते है माजिए अरे के कहाँ छै। गई? अरे सुनती हो? क्या हुआ जी? अरे डार्लिंग इधर आओ ना, देखो तुम्हारे फेवरेट आम लेकर आए हैं। अच्छा आम लेकर आए हैं? तुम्हारे पसंद का। हाँ, Oh my Malda God, आम। बहुत अच्छा आम है। सुनो ना। हाँ। इसको जल्दी से काट के धो के लाओ। अच्छा ठीक है। हाँ, दोनों आदमी बैठ कर खाते हैं। हाँ हाँ ला। अरे तुली में चचा आम अनलक, कितने बलका बलका आम लोके लगे ए काटे लगे ले चाची। लाओ जल्दी काट के बस अच्छा से। काट रहे हैं जी, काहे ला हल्ला कर रहे हैं आप? हाँ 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 हाँ। कितना बड़ा आम लेकर आए, खाकर मजा आ जाएगा आज। बहुत अच्छा आम है। अरे जल्दी लाओ ना। अरे काट के ला रहे हैं, काहे ला हल्ला कर रहे अरे हैं? कितना टाइम लगा रही हो? जब हैं? काट दिए। क्या तुम भी जो हो ना, लो। हाँ, हाँ। आ। रखो। लीजिए। हाँ खाओ, तुम भी खाओ। आप भी खाइए ना। हम तो खा ही रहे, तुम भी खाओ ना। अरे वाह, कितना बड़ा मीठा टेस्टी आम है, है। बहुत मीठा, एकदम गुदगर भी है। चचा हो कहलिया एगो आम दो देना आम। क्या है? क्या रे? आम देना चाची, ये एगो पक्का आम हम दो दिया ना। अहाँ के लाज शरम नहीं होय है? हैं? कहाँ कतऽ से चलि आबै है आ कोनो चीज नीक नुकुत खाइत रहत तऽ ई बीच में आके टांग अड़ा दैया। अरे दिमाग में तुमको काम नहीं करता है? कुत्ता का बच्चा है, हैं? एना कुत्ता के तरह हुलक के जाता है। एना किया कहै छै गो? बूढ़ा बूढ़ा यहाँ, बूढ़ा भाग यहाँ से। अपन चचा बो के एना हमला कर। चचा किस बात का? कौन चचा? किसका चचा? अरे तू हमर चचा नहीं चाह, हमरा बाबू के बियाह नहीं चाह। अरे भाई इसका मतलब क्या? इसका मतलब क्या? चलो जाओ यहाँ से। एगो आम दो दे। हट, हट। चचा एक एगो है। अरे आम का छिलका भी नहीं मिलेगा। जी जाओ यहाँ से। गिल गेले हो जी पानि गिल गेले, एगो दे दे नो चचा, ये एक एगो एक एगो। देखेगा देखेगा तू, देखेगा रे, देखेगा देखेगा देखेगा। चल जाओ यहाँ से। कुत्ता बच्चा कहिए, कुत्ता के तरह चला आता है, दिमाग काम ही नहीं करता है। जब ये घर में कोई कोई चीज बनता है उलुक उलुक मारते रहते। क्या है रे? अपना औकात में रहो, औकात मत भूल जाओ। ए ते एगो आम दे देबा तो तोरा गए चचा। एक आम नहीं देंगे, आम का आठी भी नहीं देंगे तुमको। की भऽ गेलै दे देबाक तऽ हम तोला आन छिया, तोला अपन भतीजा छिया। हाँ। छोड़िए ना, आम जो कटा हुआ पहले वो खाइए ना। वो तो ऐसा ही कुत्ता की तरह हुलकता रहता है, वो सबका आदत पड़ गया है। डाली। जब जब आप अच्छा अच्छा चीज खाते हैं तब तो हुलकी मार मार के देखता रहता, दोनों मार देता। छोड़ो ना, वो कुत्ता बच्चा है। सुनो ना, एक दो और आम काट के लाऊं ना? अच्छा ला देते हैं। इससे मन नहीं भरेगा, और काट के लाओ। ठीक है, लेकर आ रही हूँ। लेकर आओ, लेकर आओ। आ केना अपने छोगा लत जकाँ खाइए के एक कनी मंगलिए जे नहि देलकै अपना। क्या हुआ कटा रे? आ, अरे क्या कट गया। क्या हुआ? ओ my God, जाले ओ अरे इसे आम नहीं काटनी आता है, हाथ काट ली। आम का जाइ छियै बाइ की तू बलका अइलै, बाप रे बाप, खाइमे मजा आबि जेतै। बाप रे बाप, कते मीत रे। आइ पहिल बार खा रहल छी। कियाकि हल आमके सीजनमे हम खाइ छलियै, एहि बेर खेबे नहि केलियै। तुम जाओ बैठो, हम यहाँ पे आम काट लेते। जाओ हाथ काट ली फाल। देखिए जी, थाली में का सब आम खा गया, सब सब आम खा गया कुत्ता कहीं का, बंदर कहीं का। अरे क्या हुआ? सब आम खा गया। ओ my God, ये आम जुठा दिया, आम जुठा दिया, आम जुठा दिया, आम जुठा दिया। अच्छा आम जुठा दिया, तुम्हारे लिए काट के रखे थे थाली। लगे ये देखी लगे हम गाल लेते है गादिल मार लगे बोला। मारेंगे नहीं तो क्या करेंगे? मारत नहीं, मारत नहीं। एहन चिकन को लाज शरम नहीं है यहाँ के हाँ हाकिम हाकिम को लाज शरम लाज शरम तो अहाँ के नहीं होइए जलमा लेली है अल्लाह बारिश के तरह छोड़ देली है एगो पति पालन बाल बच्चा के नहीं करल होइए सही बोल भीख रही। मांगल फिर है बाल बच्चा के बाल बच्चा के लोग भला ना कोई मारे है हैं अगर आम खा लेल के त की भ गेलै कोनो पराया तो नहीं है अपने बड़ भाई के बेटा है तेकरा ना के मरते बेटा अरे अपना पराया हम कुछ नहीं जानते हैं। काय उठाया ई थाली में से आम लेकर काय खाया? छिलका फेंक देता, अपना अथी चाट लेता। बाल बच्चा के बाल बच्चा बुझे ना अखन तक तोरा घरवाली के धिया पुता नहीं भेल है अरे नहीं हुआ तो क्या हुआ? बच्चा दादा गोद ले लेंगे। चुपिया दे गमला माल में आ तू की आइली रे तू की आइली हम मांगे लाया लिया तय गादी ओकरा हमके केहा बरकत छै देखो गा आम आम खा गेला डार्लिंग। जुठा कर देलक थरिया के हटाओ हटाओ इसको हटाओ। जूठा कर दे, दूसरा आम काट के लाओ। ओकरा 20 वर्ष समझाइ छै ओकरा घर नहीं जाय कर आय? अरे वो अपन चाचा चाची ने बड़का दुश्मन हो दुश्मन तैयो किया नहीं हम बात सुनै छै माल दे माल दे तू माल दे हम नहीं खेबे। तू कैला ना करे छै कैला जाइ छौ दुश्मन के घरे बेरी बेरी देखी त तोरा पे मारतो त हमरा नीक लगे हां आय तोरे नीक लगे कहै छियौ हम कि नहीं जो अगर ओतबे माया दरेग रही तो ओतबे अपन बुझते तो तोरा आम दऽ दितो ना कि वही आम खा दे ओते मार मारतो बहुत मल मल लगौला विधि देखै छ बाबू के हमर देखो त केना दोदरा निकाल दे रही है नीक नहीं होते धोछा धोछी के नीक नहीं होते ही अब दीवर ना ई त ई बड़का दुश्मन है हमर बड़का दुश्मन नहीं कर चुप नहीं कर दुआ दे दुआ दे। फेन जेबही फेन जेबही ओकरा लग तू किया माले के हमला कोनो हम आन तऽ नहि छियै हम तऽ ओकरा अपन भतीजा छियै ने गे तो ये ये बेटा। चाचा किया माले हमला बात की है ना एहिमे बीच में दरार है अमीरी और गरीबी के वो पैसा कौड़ी कमा कऽ अमीर भऽ गेलै और अपना सब दिन पर दिन अपना सबके स्थिति खराब होइत गेलै ताहि दुआरे सोचे है गरीब से जे रिश्ता रखब तऽ लोक हमरा दूसत ठेसत ताहि दुआरे एना करे हो कहलिए कि के एकलो जब के देखा दे हम लोग 4 किलो आम खरीद के आनि दे तू कतो छै की आ तकर बाद ओकलो जब हम देखा देबै बलका बलका आम खा के अरे बेटा सब बुझते। कहाँ से आम आनि दियौ हम आँय कही तऽ दोकान पर से 40 रुपया के 1 किलो आलू उधारी ले ली हन हाँ तोरा हम 4 किलो आम कहाँ से ला दियौ? तोहर बाप बाहर गेलो लेकिन हुनको काम काज नहीं लगे है तऽ कहाँ से पैसा भेजते? चारों तरफ से मुसीबत मुसीबत है, कहाँ से हम तोरा आम ला कऽ दियौ? कहाँ से दियौ? कतो जानी लेकिन आनि दे हमरा जो ने तऽ लुचि लेबै हम। रे बेटा जो हम लुचि लेबै। रहै चुनलाल नहि। हमर बुधियार बेटा है ना एना नहीं कर। नहि। हे हमरा भगवान हम आनि दे हमरा चाल चाचा मारलक चाल बाप के आलू ओकलो देखा देबै तू आम आनबी तऽ करू अब नहीं करू कुछ नहीं समझ में आबि रहल है। जिद कऽ देलकै। हम लुचि लेबै हम। जाइ छी, केबे देखै नहि छी। केलबै। केकरो गाँव घरमे केकरो से पैसा मांगि लेबै कहबै दिअ कनि पैसा ओहि लऽ कऽ होतै तऽ आम आनि देबै। अच्छा तू होतै रह आबै छी हम कनि गाँव घर से किया कतौ नहि जइहे अपने दूरी पर रहिहे। एते लेबै। हाँ एते रहिहे आबै छियै हम। आब देखा देबै चाल चचा के अब ओकरो देखा देबै हमरा जे जब मारलकै ने हमरा जब मांगे ला अयतै तऽ हमहूँ मारबै ओकरा हमहूँ मारबै। की बुझैया देखाइए देबै के की बुझैया। डार्लिंग। बोले कि बोलो ना। आम तो खा नहीं पाए इसीलिए बोले हैं कि हमको ना आज चिकन बिरयानी खाने का मन है। अच्छा। हाँ। तो कोई बात नहीं डार्लिंग, चिकन बिरयानी भी आ जाएगा। पक्का? हाँ, ऑर्डर कर देते, घर तक पहुंचा देगा। ठीक है। सुनो ना डार्लिंग। हाँ। वैसे थक गए हैं, चलो ना अंदर में आराम करते हैं। चलिए ना। क्या? आइए। आओ। चिकन बिरयानी खाइले चिकन बिरयानी खेते बाप के आलुआ हाले टोली में ई झोला में कथी है? झोला में कथी है? हे हे ई तऽ आमे छब हे बाप रे बाप छालाके छपता पाल कऽ दै छियै आ खायमे तब तऽ मजा एतै यार हूँ ई झोले जूता पाल कऽ दै छियै की बुझैया ई बाप रे आब काटि लैया बापके अलुआ काटि लैया आब काटि लैया हूँ नाम दा ए जी हाँ ए जी झोला यहाँ पर का कहाँ चला गया आम वाला आम वाला झोला हाँ यहीं पर तो था हाँ आप ही तो रखे थे हाँ? ओ my God ये देखो चोट्टा को हाँ? कितना चोर ये आम चोरी चुहार लेकर आ गए है। आम चोरी करके घर से ले आए। मारिए, आम चोरी करके घर से ले आए। आम चोरी आम चोरी आज देखो आम चोरी कर लिया कल जाके घर में ढुक जाएगा पैसा चोरी कर लेगा गहना जेवर चोरी कर लेगा ये चोरी वाला धंधा चोरी वाला धंधा करता है चोरी वाला धंधा करता है चोरी वाला धंधा करता है अनेरुआ थिया पुता से हाँ? हाँ, झूठ लगा के बेर बेर होर बेला किला मार बच्चा को कहीं नहीं समझाते हैं देखो तो आम का झोला चोरा के लेकर आ गया घर से तोरा मना केने छलियो ना कि ना जे होय घरे फिर तू गेलिया गे धो छी नहीं अपन बाल बच्चा समरै हो त किया ने अनाथ आश्रम में जाके धो दै छी ओतऽ पर खाइतो पीतो मोटाइतो अहाँ तो चुप पे रहू अहाँ दोनों प्राणी चुप रहू अरे यहाँ अपने दुश्मन से बढ़ के छी अरे क्या दुश्मन से बढ़ के ये तुम्हारे लिए हम अरे खरीद के तू लाए थे आम मालदह। लगला त की भऽ गेलै काहे लगा? अहाँके त दऽ दै के चाही काहे देंगे लेकिन के ले चलो बच्चा झोला ले अब जो मारेंगे मुंह भीख फुला मांगना के देंगे। दऽ देबै लेकिन तोरा सबके एगो खर नहीं देबो घर के हाँ अच्छा ठीक है आइ के बाद हमर बेटा उमर टपत नहीं अगर टपत के केकरा मार तू समझावे छलियो तो ना अपना बच्चा सुगर के पिल्ला को समझा लो नहीं तो मारते मारते घरे हम घरे किसी को हुनके छोड़ देंगे। रहैया बाल बच्चा बाल नहीं समझैया ई बाल बच्चा नहीं बुझे है लेकिन अहाँ सब तो बुझे वाला छी ना अरे क्या हम बुझेंगे दे देते त की भऽ जेतै नहीं देंगे भूखे मर जाएंगे लेकिन देंगे शौक नहीं लग जाए है लोन लग जाए है अरे एकटा शौक है त किया ने खरीद करे छै किया ने पूर्ति करे छै घर वाला गेलक बाहर में त ओतै छिछियाय आ बाल बच्चा बाल घर पर छिछियाय छिछियाय के चल डर हम लोग ने आग का नाम सबका जो है ना गरीबी में जिंदगी जीने का आदत है कचरा कूड़ा कलाई चुन के खाएगा तोर में आम गिर के दहो के के जलुआ ने देबो तोरा फिर बोलेगा मारेंगे मुंह फुला देंगे सीधे गलत कोई काम नहीं निकल जाओ देगा नासा निकल जाओ खबरदार चलिए जी। अब बड़ भाभी है इसीलिए आपको इज्जत करते हैं सम्मान देते हैं तो अभी मुंह कान फुला देते सीधे मुंह कान फुला देते छोड़ते नहीं हम आपको ई छोट लोग सबसे मुंह नहीं अइया मांगे लगाइए ले ये अइया मांगे ले हमला ना छो जाओ को दे तमीज नाम का चीज नहीं है ले ये लिया साला कैसा हरामी है कुत्ता का पिला काट दिया ले ये लिया बेची बुझे या नहीं दिया ओकला में ओकला कोन चीज नहीं दिया चाल लेकिन तू एना कैला करे छी कैला गेली फेर ओकरा घरे मरल कौना नीक लगे हां हां नीक लेकिन लगे साला बहुत कच के मालेगे भेरी भेरी समझावे छी हमर बात तू किया नहीं बुझे छे अगर हमरा पास पैसा रहती तो तोरा हम खुद आम खरीद के ला देती कहलियो तू गेल चली गाँव कहली पैसा मांग के नहीं आबै छै आनली हम नहीं रे कहली बेटा। ते ना हम लोग आँय कोई पैसा कौड़ी नहीं दिलकै कोई नहीं कहलकै, देलकै हमरा पास नहीं है तो हमरा पास नहीं है धान रोपनी के समय है एहिमे लागि गेल ओहिमे लागि गेल नहीं कोई पैसा देलकै सोचैत रह कहाँ एहि से के लायब? मतलब नहीं के भाई आम आम आँय नहीं मत के नहीं था जब हमरा भूख खाली लगता हम नहीं के देता की करी जब किस्मत में यह लिखल है सबसे गैर बात सुने के ताना वाना सुने के तो अपना सब की कर सके छी कुछ नहीं सब ऊपर वाला पे छोड़ दो सब ऊपर वाला पे नहीं कानो बच्चा हम नहीं कानो सोच रहो। बाबू ने हमर बेटा ने सुति रहो भाइ बौआ चुनालाल भैया मामा जी मामी मामा मामी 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 आले मामी आले ना ना मामी आले हमर मामी आले ना ना गोर लगे छे भैया मामा हाँ गोर लगे छे गोर लगे छे भैया बैठो ना बैठो ना भैया ठीक छ न तू हाँ भैया हम बैठल छियै। कते सुंदर छियै ये मामी ये लेकिन भैया बहुत सुंदर छियै अचानक में लाल लाल फूल अच्छा। है ए अचानक दिल्ली से आयल हँ? 4-5 दिन भऽ गेलै एला। बुझ। मगर सुनी ना, देखी मौसम केहन खराब छलै। रोज सोचलियै आइ जेबै काल्हि जेबै, आइ जेबै, मौसमके वजहसँ आबि नहि पाबै छलै। आइ कनि मौसम ठीक छलै, ताहि दुआरे कहलियै चल तैयार हो, कनि दाइसँ मिलके अबैके है। ए मैं आगे देखे ना मामा के केते बड़का बड़का केस भो गेलै छौली जका। बौआ रे, दिल्ली में ना जागरण में काम करे छियै कभी। बुझली ना, जागरण में राधा कृष्ण के रोल लै छियै वहाँ पर। हाँ हाँ हाँ। ए मामा त हमरा ला दिल्ली के काथी काथी आना? बहुते कुछ ले लियो। हाँ, बहुते की? हाँ, हाँ। कथी कथी हमरा देखाब न। हाँ। हमरा देखाब न। शरारती नहीं ना करबा? नहीं। देख ले, बहुत शरारती था तू। ना ना ना। बदमाशी नहीं करिया। अगर बदमाशी नहीं करबी तो बहुते कुछ देबो तोरा हम। हमरा दे, हमरा। अच्छा, हमरा भगना के कथी चाही? हमरा हमरा बहुते चीज चाही, नीक नीक चीज सब। नीक नीक चीज कुर्ता, सब। अच्छा। पजामा ई सब अच्छा, चाही। अच्छा, आँख बंद कर तू पहले। आँख। हाँ। ले। टंटना। खोलिए? हाँ। ले आम। हम ए आम नाम नाम आम ए यार ना नाम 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 आम लेके मामा आम लेके रे नाम नाम। अब तो आम के बेवकूफ भी है नाम नाम। क्या? आम के बे बहुत खुश हो रहा है सुगर का बच्चा, क्या बात देखिए ना है? क्या बात। नाम नाम हम तो आम के बे नाम नाम हम तो आम के बे। उसका भाई भी आया हुआ है। हाँ देखो ए ना। चल चाचा दिखले आम लेके हमल मामा दिखले दिखले खेबे खेबे। अरे हटो ना। ले ले खेबे खेबे। ओ। ए खेबे खेबे। हटो। हे पैदल पैदल पैदल। बीमारी धैले है। काले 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 बीमारी धैले। काले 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 आय। बौआ। अब बताओ। कत्ता के ओकरा बदमाशी करे छी? तोरा कहल बदमाशी नहीं करे ला, बहुत बदमाश भऽ और गेल कतिया भाई। लाख की मामा कहै छै भैया? और कतिया लाख। और ए देखी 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 ए ए कुर्ता पैजामा नबका नबका ए ए चल चाचा। कुर्ता पैजामा भी लेकर। देखिए देखिए कुर्ता पैजामा अलग कमला ले मामा। अरे हटो ना। हे पियल ले पियल ले। हाँ। हे पियल ले। कितना दिन, कितना दिन मामा मामी देगा? अरे हटो ना। अरे छप दिन देते, छप दिन देते, छप दिन, छप दिन देते। हे हे लो ले ए पैदल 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 साला पैदल हरामी पाद के चला जाता है। पैदल पैदल हम तो पैदल। भाई बेटा केना बदमाशी बहुत करै छै? बदमाश भऽ गेलो हँ ई तक, कते बदमाश भऽ गेलो। आ देखो ना आँय, तू ठीक छै ना हमर बहिन? हाँ? भैया बड़ा मन के उदास उदास सा लागे। आ की तखन भेलो? तऽ पूछै छै, कुछ बोलबो नहि करै छै। बाज ना। कुछ नहीं बस। दे। आ देखियौ अहाँ लए हम ओ की लेके काची एलियै? बतेता मैं हम कहिया मामा? कि माँ के भौजी साड़ी है। हाँ, अहाँ लए लेके एलहुँ हँ। अते सुंदर साड़ी है, हमरा ला है? भौजी तऽ लेबे केलको, मगर भाइयों के फर्ज बने ना कुछ ना कुछ बहिन के लऽ जा लऽ जा के की लिए। लौला? देखी ना हम की कथी लेलियै। आई कथी आई कथी आई कथी आई? तोरा नहीं, ये देख, आ सूती साड़ी तोरा बड़ पसंद हो ना ई कलर के? माँ के सूती तो हमार फेवरेट है। हाँ। देखिए जी, देखो उसका घर का फैमिली नहिरा का भिखमंगा भी है तो उसके लिए कितना अच्छा सामान सब लाया है। तुम ना सोचो तुम्हारा भाई भौजाई क्या लेकर आया हैं? क्या लेकर आया? ए मेरे ले चलिया लके ना। ए, गंदा हो। मेरे ले चलिया लके। ए, ए, जा, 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 देख, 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 देख। अच्छा गिल गए। देखिए देखिए चाची देखिए देखिए हमरा नहीं अरे ले चलिया देख लके। लिया, जाओ ना, सब देख रहे हैं, जाओ ना। ए ओने तो देखे देखे तो आंख में बीज जे धलता बीज धलता। जाओ, जाओ, जाओ। ले लिया ले लिया बाप कलवा ले लिया दे दे बातला। रे गंदा भऽ जेतै। देखो ना, देखो ना, देखो। हमको क्यों मार रहे हैं? देखो भाई भौजाई को, इसको कहता है कि सार सरोजनी है, कितना मानदान करता है। ये तुम्हारा भाई ये साला आज तक कहूँ एक ठो हमको चड्डी खरीद के नहीं दिया, चड्डी खरीद के नहीं दिया, खाली खाती है भूस भूस पाती है। और कथी है और कथी? भाई सबके कौन जरूरत छले हन जब देख भौजी बहिन, एगो साड़ी लेबे दिल्ली से एक साल पे एलियो हँ, अगर तोरा लग नहीं कुछ लऽ के अयतियै तो हमरा ए, सब फफी। लोग बेइज्जती करती तऽ अच्छा, हम ई बताउ, मामा, ओ, हमर एगो बात गिफ्ट अहाँके कहियौ? पसंद आयल कि नहि? बहुते जे देखे जा वो हमर चचा के देखे छै चश्मा वाला के आ मोटकी हमर चाची। अरे चिन्है छियै, चिन्है छियै, एक नंबर के घैयर है उ। एगो आम मांगे ला गेलु हमरा मार लग उंगला उंगला के। हां देख अपना भाग जाय कना भाग जाय कना जा देख देख देख। पी लेते हैं। यो मंगल जी। जी कौन? ओहने के ओहने अहाँ रहि गेली की कहियो बदललियै नहि? आँय, कोई नहीं इंसान के नेचर आ सिग्नेचर कभी नहीं बदले छै, सएह अहाँ छी। अहाँके कहियो नहि नेचर बदल सकैया ना कहियो सिग्नेचर बदल सकैया। आप कौन? हम आपको पहचाने नहीं। नहीं नहीं, हम तऽ हे भूत छियै, बुझलियै कि ने? भूत हमरा कतरा अहाँ पहचानबै? ओ मनसुखा जी आप? नहीं, नहीं, नहीं। नमस्कार। हाँ, कहिए। नमस्कार नमस्कार। क्या हाल हाल में समाचार है? हम तऽ ठीके छी, अपना खैरियत है ना? सब ठीक है। नमस्कार करमे भैया देह घटि गेल होतै, केना एकदम चिल्लल? एहसान कर, एहसान करै छियै नमस्कार अमीर कऽ के। आदमी भला गरीब आदमी के केना छीन लेलकै आँय अरे अभी ए, हमरा घर वाला के अहाँ जादे ताना नहीं मारू कह दै छी अपना जई हालत में छी ओहे हालत में के रहू चुप कर मत की तू तो बाद में निकाल अरे चुप नेंगरा टेंगरा ए मत की निकाल खचाल देबो रिश्ता में तू हमरा बहिन लगबे बुझली ने आ एगो बहिन एगो दियादनी ने बर दियादनी बहिने दाखिल होइ छै तोरा अकल नहि माय बाप सिखेलको होत कि केना बर दियादनी से बात करल जाइ छै। भैया हमरा पास अक्कल है, अपन अक्कल तू अपना पास रख, हमरा नहीं चाहिए तोहर अक्कल। हमर अकल तऽ हमरा पासे में छै, मगर तू अपन अकल के देखना। छोड़ ना, की मुंह लगाबै छा, की मुंह लगाबै? भाई के गलती है, भाई के गलती है। अरे जा, जा, हाँ, जा। है, गलती है। हाँ। चलिए चलिए फिल्म देखने, इस सबको कुत्ते से भोंकने दीजिए। देख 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 ठीक है, ठीक है, चल। भाई के गलती देख एक कबे लले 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 कमीना फिर पा दिया, फिर पा दिया, फिर पा दिया कमीना। आओ यहाँ। चलो डालिए ये हो रहा है। यो बच्चा के लाज से नहीं मारल जाइ छै। ए चुपचाप रहिए। यहाँ कनी के धिया पुता के घर कहाँ छै? बच्चा भगवान हो छै, लाज से मारै छियै। जाओ। पागल इंसान। छोला ना मामा, छोला ना। बेतमीज। बाल बच्चा है, धिया पुता है। असे एकटा आम जे लऽ लेलकै कैला जे मारि मारल हमर बेटा के। की? से कुछ कहऽ लायक। आम खातिर हमरा भेगना के मारल के? हन हाँ आँय। अरे कहऽ बाप तऽ रे बाप। हमेशा लग में रहै है, से कनिको जे कुछ हमर बेटा के खोटि कऽ दऽ दे, कनिको कहियो कुछ नहि दै है। रे ओ छोड़ धनि ना। तू देख कते दूर से सारा सामान लऽ कऽ एल ह, कते दूर अरे से। जेहन खेते ओहन ओहन रहते मन। बेटा चल। मामा के घर लऽ जाइ छियौ। हैया सुन। भौजी आब दू चारि दिन तऽ रहऽ के छै। नहीं नहीं, दू चारि दिन नहीं रहबै। घर में चला, घर में चला। किया तऽ घर घर में अकेला। काम छै से अहाँ जानबे ए, करै ए, छी, हमरा नौकरी चालू छै। अभी छोला ना नहीं, अभी कखनो नहीं दिया रुकबो। पैसा। की रुकबै? चलो ना। आब आब घर आ गला। सुन ना, दाइ के दे दिअ ना पैसा, आयल छलियै तऽ अहाँ रखने ही रहि जाइ छियै। ओ बिसरि गेलियै आ चूड़ी अहाँ बिसरि गेलियै ने घरे पर। बुझा अरे की भऽ गेलै, हमरा ओते नहि चाही। ओते महंगा चूड़ी खरीदले बहिन के लिए, अहाँ बिसरि गेलियै ने, हमरो नहीं याद दिलेलु। ले बहिन 1500 भैया के रुपया। कोनो जरूरत नहीं, तू राख ता। तू रख। राख। मामा राखि लिअ ना। आब आब अम्मा में आओ, आओ गले में आओ, गले में आओ। चल। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, आइ काल्हि के जमाना में केहन केहन लोक होइ छै। लोक कहै छै आन आन के नहि होइ छै, अरे एतऽ तऽ अपनो अपन के नहि होइ छै, से तऽ देखबे केलियै ने। आँय धिया पुता कोइ दोसरो के घरे जाइ है तऽ आम काठीके सीजन रहै, कोनो चीज रहै तऽ हाथमे पकड़ा देलक, कियाकि बाल बोध भगवान के दोसर रूप होइ छै। लेकिन हमर दियोर और दियादनी हमर बच्चा के साथ ओ व्यवहार केलकै जे कि एक दुश्मनो के साथ नहि करै छै। अरे धिया पुता छलै, अगर कनि दही देती तऽ की होइतै? लेकिन नहि, हुनका तऽ घमंडता छलै हँ अमीर के कि हम अमीर छी आ तू गरीब छे तऽ तू अलगे रह। लेकिन एहन नहि होइके चाही। अरे अमीर रहो या गरीब रहो, धिया पुता तऽ धिया पुता होइ छै। आँय ओकरा तऽ सब मिलकऽ प्यार करै छै। ताहि दुआरे कहै छी जेहन गलती हमर दियोर दियादनी केलहन ओहन गलती अपने सब नहि करब। केकरो बाल बच्चा रहे दू कोर खिया जेतै तऽ कोनो घटि थोड़ी ने जेतै।